अहीं सबके फरमाइश पर हम बताबऽ जा रहल छी दालि पिट्ठीके रेसिपी। तऽ 1 कटोरी मूँग दालि लेलहुँ, 1 कटोरी मसुरीके दालि लेलहुँ बराबरके मात्रामे। ओकरा अहाँके धोइके कूकरमे चढ़ा देलियै। एम्हर आटामे 1 चुटकी नून आओर अजवाइन, जकरा जमैन कहै छियै, दऽ कऽ बढ़िआँसँ सानि लेलहुँ हँ। ताबत उम्हर दालि से भऽ गेलै। दालि एके सीटीमे भऽ जाइ छै। ओना दोसरो दालिमे अहाँ बना सकै छी, लेकिन सबसँ स्वदगर होइ छै इएह दुनू दालिमे, तऽ हम ओहीमे बनबै छी। तकर बाद आटाके छोट छोट गुलिया बना कऽ एकरा पातर पातर पूरी जेना से बेल लै छी। ई बहुत पौष्टिक भोजन छै, अपना सबके पारम्परिक व्यञ्जन छै जे अपना सब खाइत एलहुँ। बहुत फायदेमन्द होइ छै, खेबाक चाही कहियो काल। तकर बाद लोहियामे फोरन दऽ देलियै यऽ आओर ओहिमे छोट छोट लहसुनके कली काटि कऽ से दऽ देलियै, हरियर मिरचाइ सब दऽ कऽ जेना हम बनबै छी से अहाँ सबके देखबै छी। अहाँ सब कोना बनबै छी सेहो जरूर बतायब, अहिना बनबै छी कि कोनो आओर अलग तरीकासँ बनबै छी। तकर बाद प्याजके छोट छोट टुकड़ा काटिके रखने छलहुँ से दऽ देलियै। एकरा बढ़िआँसँ से अहाँके भुजबै। एहिमे जतबे नून लगतै ई प्याजमे ओतबे नून हरदि देबै, किएकि हम दालिमे से नून हरदि दऽ देने छियै, जतेक ओहिमे लगतै से ताहि दुआरे ओतनी देलियै हँ। आओर दालिमे उझिल देलियै। दालि देलाके बाद हमरा लागल जे कनि दालि मोटगर छै, अगर दालि बहुत पतला रहत तऽ हम तऽ ऊपरसँ पानि दैके नहि काज, तऽ हम फेर उम्हर पानिके खौला लेलहुँ, गरम पानि, ओकर बाद ओहिमे दऽ देलियै यऽ, देख सकै छी अहाँ सब। आओर ई जे बेलके रखने छलहुँ ओकरा छोट छोट फूल बना बना कऽ ओहिमे देने जाइ छी। ई बचपनेसँ बहुत से नीक लगै छै बनबैयोमे, एकटा मनोरञ्जन होइ छै जे बनेबो करू तऽ बड्ड नीक लगै छै। तऽ चलू अहाँ सबके केहन लागल एकटा एकटा कमेंट जरूर।